दिमाग खराब भऽ जाइत रहैए। घरो बनेनाइ एकटा बड़का भारी टेंशन छै। आब अखाड़ महीना चलि गेलै, घर जे नहि बनेबै तऽ ओहिना पानि पड़तै तऽ ओहिना सदर सदर भीजतै। धिया पुता दू चारिटा छै, आब की करियै? आ ओहि छौड़ीके जे पठेलियै गे माटि खुनै लए तऽ ओहो पोखरिमे छै। आब की करै छै नहि करै छै, माटि खुनै छै कि नहि खुनै छै? अगे दैया की गे, अगे दैया, देखै छी कतहु बजै छै? कहै छियौ, असगर करैत करैत मरि गेलियै। एकटा बुढ़वा छै चौकी पर बैठल, जा खो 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 करैत रहै छै। कखनो काल पकड़ियो देबै, टाटो फड़क बान्हि देबै बन्हनो और से बुढ़वा के कखनो विचार नहि छै। अते आदमी मारलकै यऽ। भैया के कहैत रहियै हम नहि जेबै नहि जेबै, तबो कहलकै जो जो। आँय, पोखरिमे चलि गेलियै, छोड़ी गारि देलकै, मारलकै, झगड़ा करलकै, माटि उझेल देलकै, तबो ओकरा शान्ति नहि है। अरे रे, कथी फदक फदक बजैत रहै छी तू गै? आ ओकरे खेत में पठेलै यऽ, चमकी के खेत अथी पोखरि में पठेलै यऽ। अगर तऽ चमकी के पोखरि में छलै तऽ तोरा माटि लऽ कऽ आयल नहि छौ? माटि छीन लेलकै, मारबो करलकै, गाइरो पड़लकै यऽ। तऽ चमकी? हाँ। चमकी के बाप के लगो तऽ छै पोखरि छै ओकर, तऽ कथी भेलै, माटि नहि लिअ देतै गाय? कते मारलकै हमरा देह हाथ में। गौ बाबू सब, गौ बाबू सब नहि तऽ तोरा दोन के घर नहि आबल भेलौ? आँय, झगड़ा होइत रहे, कोई एला देखेला? झगड़ा भेल छै तऽ हम घर में करबै कि पोखरि हम लेबै ग? तब हम कहै छी कि 2-2.5 घंटा भऽ गेलै ग, तखन के गेलै छोड़ी? आँय, ओ चमकी तोरा मारल खा? तऽ देह हाथ कथी आ तू घर जो। हमरा तू घर जो, देखै छियै चमकी के आइ चमकीए रहतै कि आइ हमही रहबै। आगे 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 चमकी गए गए। आय कथी बा? आगे आगे, हमर बहिन के केना झगड़ा केली गए? कैला नहि करबो? बाप के पोखरि छियौ जे हमरा पोखरि में पठबै छी माटि खुनै ला? आगे तऽ तोरे बाप के छियौ तऽ के उठा के लऽ जाइ छौ? उठा के ने तू ही लऽ जाइ छली ने घर बनबै ला। हमरे बाप के पोखरि में का माटि लऽ के घर बनबै छी ना? आगे सब लऽ जाइ छै तऽ हमहूँ कहलियै माटि लऽ जाके टाट कोई नहि लऽ जाइ छै हमर पोखरि में से, ककरो तऽ हिम्मत नहि छै हमर पोखरि में से लऽ जेतै। कोई नहि लऽ जाइ छौ गे, गोटे गाम के मुनसा मौगी लऽ गेलौ गा। के लऽ गेलै? जकरा देखबै ने झोटा पकड़ के लीरी बीरी कर देबै। सब दिन सबके बज्जर खसा देबै हम। हाँ, एखन सौतीन कबिया बजर खसीबै, एखन हम छियै तऽ हमरा बजर खसबै कि ने? हाँ, तऽ तोरा नहि खसेबौ बजर? हम झूठो पोखरि में जब पठबै छियै। तोर पोखरि में भगलो तऽ माटि खुनै छी तऽ और तोर होइ छौ कि कथी होइ छौ? ऊपरे होइ छौ। तऽ तोर होइ छै, हमरा नहि चाही ओते भीतर। हाँ, ओते तोर नहि चाही तऽ कोन लाज कहत हमर बहिन के मारली ग तू? मारबो नहि तऽ आरती उतारू तोर बहिन के? हैं? अगे तऽ तोरा मुँह से नहि कहै के चाही चमकी। तू कोन लाज तू हमर पोखरि में पठेली? आब गई एक सुन तऽ बात हमर चमकी, एकटा पोखरि छै गाम में, तोरे पोखरि छियौ। हाँ। तऽ माटिए कनि खून लेलकै तऽ ओना के मारबी, ओना गारि पड़बी ग? हैं? तऽ तोरा पहली तऽ सोच ले के चाही कि हम नहीं पठेबै अपन बहिन के। अगर चमकी देख लेतै तऽ उ मार मार बात आ गारि तऽ देबे करतै। अगे चमकी, हमरा अखाड़ महीना समय आयल जाइ छै, बुझली ने? एकेटा घर छलै, उ कहलियै घर बना देबै, टाट लेबै के छलै, ताहि दुआरे हम पठेलियौ ग। से तऽ तू ठीके कहै छ, तोहर जे घर छ, घर के स्थिति नहीं नीक छ। तब ताहि दुआरे हम पठेलियौ चमकी, नहि तऽ हम तोरा पोखरिमे ने हम टांगो देला नहि जैतियौ हम। तोहर तोहर बाबुओ छ, तोहर बाबुओ कुछो नहीं करै छ। तू तऽ सही बात कहै छ हो, आदमी के दुख तऽ आदमीए बुझै छ ना। आ गै बोला। अरे तैया गै, तैया तैया गै। आबै छियै। या या या। या रे फुलनी अतिया। कह। आब कथी कहै छियै? आ कहलहुँ की गै, तऽ ठीके छै, आब तोरा आरके स्थिति नहि नीक छौ, तोरा कीन के तऽ नहि आनि सकै छी कुछो। तऽ की कर पता छौ? जो हमर पोखरि में तोरा जते माटि चाही ना तते तू लऽ लिया, बुझलियै? हम कुछो नहि कहबो तोरा। हे तऽ तू तऽ चल। कहि देली सब कुछ, मारली अरे। पिटली, गारि बात सब कुछ कहली। से तऽ आब इंसानियत तऽ आब आदमी के भीतर रहबे करै छै ने, तऽ हमरो में इंसानियत चलि एलै, बुझलियै? तऽ हम तोरा आरके दुख बुझै छियौ। हाँ। तऽ तोरा और जो आ जते माटि हेतौ लऽ लिया, लेकिन पोखरि के ओते गहीर करके नहि लिया, काते काते हाँ, से काते लिया। काते काते लेतै चमकी, काते काते लेतै। गहीर भैया। जे भऽ जाइ छै ने तऽ माछ और दै छियै ने तऽ भीतर मारे ला कनी दिक्कत भऽ जाइ छै। हे ते हे एकेटा टार छै चमकी, बुझलियै? हाँ। साइट लेबै नहि बेसी माटि खुनतै। ठीक भैया। छै, कोनो बात नहि, जा तोरा लऽ लिअ, जा। हे हम चल जाइ चल छियौ। चल उठा देबो, चल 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 उठा देबो, खून लिया के निकाल लऽ के चलि जा, चल चल।